ढोलबा चचा छौ, ढोलबा चचा छौ, गाँव में माल फंस गेलै, गाँव में माल फंस गेलै, ओ लहाज गिले वाला है, ओ लहाज गिले वाला, ओ ढोलबा चचा, ओ ढोलबा चचा। पे चढ़ धोथिया खाली चढ़ाबै छौ से है, लेकिन तू जे है बच्चे नहीं बियाइ छक ऐं आ बियेबो करै छै तऽ पाठी दोसरा के देखल बकरी सबके जोड़ा जोड़ा खस्सी बियेले हन, जोड़ा जोड़ा खस्सी, आ तू खस्सी देबे नहि करै छी जे बेच बिकिन के 2 रुपैआ कमायब। आँय कोनो ढंग के नहीं है। आ हम छी ढोराईपुर पंचायत के पंचायत समिति, लोक सब तऽ हमरा जीता देलक हन, तहिया से हम पंचायत समिति के पद पर छी का, लेकिन अखन तक सरकार कोनो योजना नहीं देलकै, कोनो टेंडर नहीं देलकै जे ओहिसँ कुछ पैसा कमैतहुँ। ऐं लेकिन गांव घर के कोनो झगड़ा झाँटी होइ है तो ओहि पर पंचायती में हमरा लोक पकड़ के लऽ जाइ है आ पंचायत करबबै है। राड़ी बैठौकी वाला होइ, चाहे सैया डाही बेटवा डाही होइ, चाहे कपर फरौअल होइ, चाहे कोदारी चरौअल होइ, कोई भी पंचायत में हमरा जाइ छी आ तऽ लोक सबके पंचायत करै छै का, लेकिन ओहिमे तऽ कोनो फायदा नहीं है, ओहिमे कोनो फायदा नहीं। के छै रे? चल बच्चा। अरे बाप अरे, कथी ला कुत्ता नहीं धकमै छै? हा हा हा, जुलुम भ गेला बाप के अलुआ, जुलुम गाँव भ गेला। में माल खोजल है बलका भाली के। कहाँ रे कहाँ? अले अले उया बिचला टोल पर। बिचला टोल पर? ओ। हाँ। अरे केकरा से, केकरा से? ए, डमरू कोना बजै छी बार बार, डमरू किया बजाबै छी? अरे चौचा पूरा गांव में हम छोड़ करते एलिए ना, बलका माइल फंस गेल है, बलका कलाम कलाम। अरे केकरा से? बुझा के लाच गिरे वाला है, लाच। लाश गिरे वाला है? हाँ। गिरले है नहीं ना? नहीं अभी तो बच गेल है ना। बुझक बुझक। खूनो बहे वाला है चाला के, एते बलका माइल फंसल वाला है छे। ते केकरा से भ रहलै हन? अरे उया चौड़ा पथी आ झिंगा पोथिया वाली ने। हाँ पोथिया कबै वाली। ओ है उया पोथिया कबै वाली। हाँ, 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 ओकले हाँ। छे, ओकले छे। चिन्है छे, चिन्है छे। ओ मन सुखा- बलका बलकी माइल फंसे है, बाप रे बाप। जेना लगते कि गुजरा होइ छै, जेना एतऽ- लगते ओकला कपाल फोल देते तो ओकला कपाल फोल तऽ देते। गांव घर में यारो आदमी नहीं छलो का सो कहती हम तो या बकरी चरा रहली हन तखनी से। बाप के आलुआ बुलबा बुलबा के गेलिए कोई ले, हाँ। लेकिन जाल के अमल बाते नहीं कोई मोजन कोले कोई, हम नहीं जबो पंचायती कोले ले जो समिति बाबू के कही गन तो बुझियो। तोला नहीं गेलियो। सब हमरे बात फेंक देलकै। हाँ, हाँ, चल चल समिति बाबू। देखियो हैं कथी ले हम पंचायत समिति में खड़ा भेल से नहीं जाए। तहिया से हम समिति पद पर जे खड़ा भेलियन तहिया से लोग जे पंचायतीये पकड़ पकड़ लऽ जाइ है। जल्दी चला। पंचायतीये कराबे ला। और वो नहीं तो अपना सब ये समाज छुदालक तो अपना जब के समाज में जे भी कुछ बात हेतै तऽ ओकरा छुदाल करबै ने हौ। उ तऽ बात ठीके कहै छी का, समाज के हम भेलियै प्रतिनिधि, तब तऽ हमरा सोचे पड़तै ना। बाप के आलुआ आते बन दाग ना। बकरी के हम कहाँ लऽ जइयै रे? बकरी आते के- बना, आते बना। ए, आ। जल्दी चला, जल्दी चला। चल, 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 चल। चला। ए, माइल फटा है, कलम कलम होने वाला है। अरे, जुलम हो गया। धोथिया ने तो बेटवा डाही, बेटवा खाओ की मार के, हम मार दे कहला। हमरा ससार दो बढ़िया से धोथिया। हमरा ससार दे भैया। तोरा की बुझाओगे? की कथी? कथी बुझाओगे? ना धोथिया। बड़ अथी बने छै। दमगर बनल सोचे छी रोड है, तोर बाप के नहीं लगाल हो, तोर सिया के लगाल हो, बतार के लगाल, अपना घर ने फेंक, तोहर यारवा के लगाल, अपना घर ने फेंक न गए, अपना घर ने फेंक दे, कैला से घर फेंक देबो। तोर बाप के हिम्मत हो? हां के बाप के हिम्मत हो, देखा फेंक धोथिया नहीं त अला का सीना चोरी करेला, सुना चोरी करेला, उठा बचे। अरे गाँव बेटवा डाही, बेटवा खाओ की तोरा सिलाई के खइबो, तोरा बेटा के खइबो। अरे बाप भाई के खा ए, लेबो। समाज में रहे के आखिर रहे के अहाँ सबके? भाई डाही, आय भाई डाही, हमरा से रगड़ घास ई तऽ महाभारत रगड़ नहीं घास दास कर में दे रहे हमरा। के करै छियै, देख लेथिन समिति बाबू, देख लेथिन हाँ। हमरा दुआर के हाल। ये खाए पिए है अपन। नहीं होई है जहाँ तहाँ सुखाड़ पड़ल है। अरे हाँ। पानी फेंकल के तऽ यहाँ के अंगना में हाल भ गेल आ तऽ कादो करा का धान रोप दियौ। हमरा अंगना में धान नहीं रोपे के, अगर हिनकर रोपबावे के बड़ शौक है तो कहथुन का कि हमरा अंगना में जाके फेंको। बेसी बोल छथिन ये, बेसी बोल छथिन आ बुझियौ हैं? सब छलका उठा हैं, हम के। इलाका के समिति बाबू हैं। तो कथी हैं? है? ऐसा तो बात कथी कीजिए है? ना। उचित बात ना। हाँ, हाँ, धोछिया। हैं, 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 चल। ये देखा, देखा, जा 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 धोछिया। अरे मैं ए, ए। कुछ नहीं करा जा जाओ अहाँ सब। महाभारत वाला रहे यहाँ सब कर रहे महाभारत वाला आय। अहाँ बढ़ावा दऽ रहल छै मटकी के सौतिन के बढ़ावा दऽ रहल छियै। यहाँ कोई कहे वाला नहीं है आय। ई हमरा बिना मतलब के बजैया। समाज में रहे छी तऽ एहन तरह के बात नहीं चले वाला है। हमरा हमरा ई गाली देते तऽ हम एकरा छोड़ देबै। ई हमर देवता पितर है। तू हमरा दुहार पे फेंकबे तऽ हम छोड़ देबै। आठ कुट तो हमरा दुहार पे फेंकबे। ये तोहर रोड ना सरकार के रोड है, सरकार हमरा से अरे पूछते। आपस में कथी ला झगड़ा लड़ाई किया चलै छी? फेंकलियै एकरा घर के सामने में? से कहि दियौ कनी। आई अपना में ना फेंकतियै आय। सही बात है कहिया। बेचारी के नहीं नीक लगलै। हमरा तऽ अच्छा बुझेलै जे फेंक देलै तऽ हाल भऽ गेलै ककर। हाल होय खाना हमरा खेत खेत में रोपावे के से हाल होय। के बुझे इएह जतेक खातिर मेल बैठ मिलाप के से रहब बड़का। तते नीक रहत। काहे कतऽ के हो हल्ला करे से कोनो फैसला नहीं और है। दोस्त से नशा के बात नहीं रखे के है, नहीं रखे के है, हमरा नहीं रखे के। अरे तोरा बिना हमरा पेट नहीं भरतै, तोरा बिना पेट नहीं भरतै। ये भागा कि हम ओहे चीनी मांगे दऽ देबो, दऽ देबो कटोरी में। आइए तरकारी मांगेला, आइए दाल मांगेला। ओइ दिन कहे दीदी कनी दही दिया ना जोरन जमावे के, दही जमा नहीं आबै छै, पेट में कछ रोग होतौ, जमाना रोग होतौ। धोछिया ओ, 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 बेटवा डाही। चुप रहू ना, चुप रहू ना। तोरा पूरा खानदान के उसलन समितिया कर दू। बाबू के हमसे बात मानिए। हे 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 हाय, यो हाय, समिति बाबू अहाँ के हाँ, छामने में बुझा लेना दैया भऽ यौ। गेल। अहाँ कुछ नहीं कऽ रहल हाय, छियै। बाप के हुआ हम करिए, बाप के हुआ। अगिला बार अगिला पंचवर्ष में अहाँ के जीते नहीं कोई समिति में। ओ, अहाँ के जीते छी। तऽ समिति के काम है झगड़ा छोड़े नहीं हैं? अरे पंचायती करबै अहाँ के सामने में भऽ रहल या। यौ सरकार अखन तक जे हमरा जहिया से समिति पद पर नियुक्त केलक हन सरकार तहिया से कोनो टेंडर नहीं मिल रहल है हैं? अरे झगड़ा वाला चप्पल फोड़ा हुआ दरारी लटखौगी सैया जाई वाला। जाना जाना। आय, आय, आय। बहिन जोन नहीं देखो सब ये। हम लेबै माल या। देखू अहाँ सबके है कथी देखिए? चेता दै छी ई सब काज नहीं करू, नहीं ठीक बात है। बेटा कटवा तोरा के कटवा देबो तोरा हम। ई घर से तोरा निकलवा देबो गे। के तोरा नहीं रह देबो गे। आओ जाओ जाओ ना अपना घर हटू जाओ नहीं से, अपना हटू ना, घर। हटू नहीं से। जाओ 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 कत जेतै? जाओ ना। हम घर से डर, एकरा डर से हम घर में ढुक जाओ, ढुक जाओ घर में एकरा डर से। अले ओकरा घीच तिल के भगाओ छै। ले, भाग ले। अभी अगर धो छी अभी तू आइए हमरा घर में फ्रिज के पानी पियला पिला देबो, पेट में कचरी करा देबो, लकवा धरा देबो धो छी। बाप रे बाप रे चुना लाल कोन झगड़ा में आके हमरा तू फंसवा देला आय? कि अलुआ हम तऽ इएह कहै छी, देखियौ पूरा गांव के लोग सब छलै, अखन एकोटा लोक नहि भागि गेलै सब। खैर छोड़, समझा बुझा देली, आब झगड़ा झांटी नहीं होते। चल चल अपना काम काज में चल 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 चल। आज का झगड़ा क्षमा, आज का झगड़ा क्षमा। कलो नहि चलैया, कलो नहि चलैया। की करू? रौदा एते है जे सूखि गेलै कल बुझाइए। दीदी हमर नैहरसँ कटहर आयल छलै हँ तऽ अहाँके बौआ कन रहए कटहर खाइके मन करे हमे आगे हम सुनने रहियै ताहि दुआरे हँ, दऽ से तऽ देलियै। कहले छलै। तऽ बौआके खिया देबै। ठीक। मुँह कान नहि फूले आब। नहि, आब हिनका से कथी लए हम दुश्मनी करबै? से पानी तऽ- भरि लेथिन, हम आबै छियै। एक जगह नहि तऽ होइत रहै तऽ अथी करू, नहि तऽ होइत रहै। कहलियनि दीदी हँ जे साग बनेलियै, हमरा नैहरा से आयल छलै साग हमर बाबू लेके। के माय गे, कथी के साग? ठरिया के साग? हाँ। ई कते कनि नीक है। निमन कऽ लेथिन। हाँ हाँ, किया नहि किया नहि, अहाँ तऽ साग बड्ड पसंद। कुछ रह नहि रह, साग जे भऽ जेतौ साग भात हम भरि पेट खा लै छी। कहलियनि दीदी हमरा से जे गलती भऽ गेलनि से हमरा माफ कऽ देथिन। एहने कहै छियै, एक जगह रहला पर एहने होइए के लिअ बौआ के खिया देबै आ एक जगह रहला पर गल मुँह फुलाब, नहि तऽ होइत रहै दुनू दियादनी में। अगर दुनू दियादनी साथ रहै तऽ झगड़ा अपना दुनू में नहि होतै केकरा नहि होतै आँय? ताहि दुआरे मुँह कान नहि फुलाब, किया नहि तऽ रहब दुनू दियादनी। कते नीक छथिन। कहलियनि भरि डोल पानी भरि लेथिन आ ले जाथिन। हाँ ठीक छै, लऽ जाइ जाइ छियै, छी। ठीक छै, जा। दोस्त, हाँ दो चल धोलवा चाचा के कहै छियै फेर जाके। कब भाई झगड़ा छुलेल के एको बेर देखियो ला गेलै कि नहीं गेलै छियै ने जाय देखैते ना ओ दुलबच्चा ओ दुलबच्चा अच्छा जा की बात है की है रे एलिया बा एलिया बा रे हमरा भैंसी के नाथ टूटि गेल हन वएह सोझरबै छलियै बाप की आलुआ भइल जिंदगी तू बकलिए चले बा कि भैंसिए के नाक से छलिए बा छमैती में खड़ा भ के कोनो काल मक्खन तू नहीं जा रे तहन साफ की जी का करू रे? के की करू कामो नहीं अपन करै काम छी काज में लागल रहै छी कहलिया ओहि दुनू मौगी के जे झगड़ा छोड़ा के आयल छलियै एको हाँ, बेर हाँ। एको बेर गेलहक देखे ला मारलै कि जीलै है हम तऽ वएह दिन समझा देलियै क हैं बाप के अलुआ ई ने होई भाई कतम कता कऽ ले अबै जे छला के छमिटी के फंसा दी छे नहीं होई ओ तऽ ठीके बात तू कहै भाई छाली। ककरो कपार फोल देते तोहर नाम फंसि जेतऽ हाँ, बढ़िया जकाँ ओहि किया दिन तऽ तऽ- अपने छप जाइ छियै ने हौ कोनो झगड़ा के ओहि दिन तऽ सही में कराम कराम होइत रहै झगड़ा हैं आब आगे की भेलै हम तऽ छोड़ा कऽ चलि आयल रहियै इएह तऽ बात अब कहै छी अखनी की भेल तऽ की नहि से अपनो के नहि पता है का तें ने एक बेर चलि के देखै छियै भाई क्षमा छुदालक छियै तऽ कम से कम देखभाल तऽ करैत सही रहबै बात समाज के ना सही बात कहै छै हमरा सबके रहै छै गाँव में कोनो बात भऽ जेतै कोनो कांड भऽ जेतै तऽ सही बात नहि है चल तऽ चलि के देख लै अपने छियै। सब छियै ने क्षमा छुदालक हौ सही बात सही बात कहै छी कतऽ की भेलै नहि भेलै कोन लक्षता खराब है तऽ ओकरा बनबेबै ने अत्यंत लऽ के हाँ हाँ तब ने लोग हमरा वोट दऽ के जीते ने है आ समिति में खड़ा केने है अगर एहि तरह के बात बनल रहता तऽ तू तऽ एकदम अगिलो पंचवंशी में तू जे जितने खड़ा हेबा तऽ जी जेबा समिति में सही बात कहै छै देखै छै धोतिया के बेटा सब रस्ते पर कांटा धो दै है ई मुखिया के कहि के पाँच कलबा दै के है कने बेर बुझा एहि बेर धलाई कला दै के है लुका हाँ में आ गई कते मोटका ढील छलन ढील छलै तऽ ताकू ने तब छोड़ि देली किया ओकरा कहली अंडा देते ओहिमे ताहि दुआरे नहीं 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 निकाल दे छै निकाल दे छै निकालू ने ये कन्या की कहै छी जब अहाँ रहै छी ने तऽ हमरा तऽ कोनो हाय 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 का जा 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 ई कोन बात ई कोन बात सुमिति छथिन दाई के मतलब की हम हनाई अंगना में घुस गंदी गेल लाशरम नहि होइ छै अरे ई कहल के चुआ लड़की झगड़ा भऽ रहल है फेर दुनू दीदी आदमी झगड़ा होबो कैले सुलझाइबो कैलिए दुनू दियादनी मेलो से छिए अरे बा ई कोन झगड़ा भेलै रे हां सही कहै छियै केस फौजदारी सबटा भेलै लेकिन हिनकर सबटा नाम भेलै छेबे छन। हां हम मना हां हम सुना कथी में हमर नाम है पुलिस थाना में अरे बा ये और देख थाना में के केस गेलै थाना में गेलै आ थाना में हिनको नाम छली देने हम बीच में बराबर हम छलखिन हां दुनू दियादनी कटवा लेलिए हिनकर सबके नाम छेबे छन हां ये तऽ हमर नाम किया न सम देलियै बारह पंचायती करे एहन आबै छलखिन कि दोसर आबै छलै हन अरे बा रे चुना लाल ई कोन बात भऽ गेलै रे लड़लै दुनू दियादनी कैसा फौदारी केलकै ई लेकिन बीच में नाम हमर किया गेलै हां ये तो बात नहीं समझ में आवे यार बीच में जे आबै छलै हन एन्नी से ओन्नी ओन्नी से ओन्नी करे तऽ हिनकर नाम नहि देबै आइ समिति छथिन हिनकर मतलब कथी बेटी पुतोह अंगना में केना रहो है नहीं रहो है से बिना हनहनाइले घुसि हे अंगना में घुसि गेल उनतले छोला दे या झगड़ा के आ उनतले अहाँ सब एहन बात शर्मा कहीं के शर्मा कहीं के तोरा चलते धरा के चक्कर में हम फंसली का हैं आखिर दुनू कटवा लेथिन 5000 रुपया लगतै कटवा लेथिन जाके अपन नाम है, और ओनाहि तो हमरा आदमी दुनू छी दियाद गड़बड़ छी यहाँ से अच्छा ओनाहि तो हमरा दुनू दियादनी के हमर बहिन के बियाह में जाय के हां ताहि दुआरे कहल के दीदी तो अपन दियादनी के लेने हमर बियाह में तो लऽ के जेबै दुनू दियादनी बियाह में जेबै हाँ दुनू दियादनी एक भऽ जाओ तालमेल कऽ कऽ आ समिति के नाम फंसा दियौ बीच में नहीं हाँ तो रहबे करतै चलू पंखा पर दुनू बैठ सुतै छी आर कहि देलखिन हे ध्यान से थाना में जाके अपन नाम कटवाई लेथिन तऽ बेकार में हिनका पर केस भऽ जेतन रे सरबा फसेला तू हमरा फसेला तू चक्कर में फसेला केस फदारी के चक्कर में फसेला है हैं? तो हमल एहिमे कोन गलती है एहिमे हमल कोन गलती नहीं है तू ही पकड़ पकड़ लोबे छला का झगड़ा होय है चाचा झगड़ा होय है हैं तो देखलही झगड़ा झांटी भेले एक के भऽ गेलै फेर दुनू दियादनी रे आ बीच में हम तऽ फंसि गेली हैं जा जा चल दोस्त चल भाग छोड़ दे बाप के आलू आ तो आज आज दिन के बाद तू हमरा बटा में नहीं आई सब मामला हमू नहीं अब आपके बाद हमला की आले ना शर्मा कहीं के देखलिए सब्सक्राइब बाबू अपने सब देखलिए आइ काल्हि समाजमे केहन केहन लोक सब होइ है का आइ झगड़ा झाँटी भेलै ई कपर फरौवल भेलै केसा केसी भेलै आ बीचमे समिति रहै तेहन भऽ गेलै ओहि मामलाके सुलझाबै लए आ से देखियौ धोतिया सब की केलकै हमरो नाम ओहि बीचमे धरलकै केसा केसीमे बुझियौ तऽ एहनो बात होइ है ई तऽ वएह बात भऽ गेलै कि जे श्याम भावके झगड़ा पंच भेल लबड़ा दुनू दियादनी आखिर एके भेलै ऐं लेकिन बीचमे हमरा तऽ फंसा देलक हूँ ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि पर पंचायतमे सोचि समझिके लोक सब जे है अपने सब पर पंचायत करू आ कोनो समस्याके निदान करू नहि तऽ अहूँ जे है उएह चक्करमे फँसि जायब जेना हम फँसि गेलहुँ हन।